बुझाइया विदेशी वाला फैशन तोरा पर सवार भ गेलो। बुझाइए विदेशी वाला फैशन तोरा पर सवार भ गेलै। आइ गे छौरी, तू केहन छी? कनी पढ़ला दिल्ली नहीं रह लगले कि तू ई विदेशी वाला फैशन केना धारण कर लेले? ये दीदी, फैशन के दुनिया है त फैशन त करबे करबी ना। ये गांव घर में ये लगो, हमर सासुर गांव घर में हाँ तो सूट सलवार में पहिर के ये हाँ, उ सब नहीं निक लगिया। कोई भी छोरा मोरा जे ये त की कहतै कि भौजी के बहिन माय गे आई सब लाइन मारतो, तब हम केकरा केकरा से की तोरा भऽ बचेबो? गेलै त लाइन मारा दिया। आ सबके हंसी मजाक करते त फिर हम केकरा कथी कहबै? आई गे, आइ गे सबके दीदी, तू मजाक तोरा उड़ा घरे लगतै। आयल छियौ त मजाक त करबे करती ना सब गोरा। जीजा कहूँ वीडियो कॉल करतो आ देख लेलको तोरा एना त बड खिसिएतौ, सही में बड खिसिएतौ। खिसियतै। अच्छा बहिन, कही। हम सर छी त कथी केला खिसियती हमरा पर? अच्छा, तोरा ला हम चिकन बनाबै छी, सही करै छी ना? हाँ। कियाकि हमर बहिन चिकन खेतै आ त चिकन लॉलीपॉप त नहीं मिलतै, कम से कम चिकन त खेतै ना। हाँ गे दीदी, अते दिन पायल छी त रंग बिरंग के सामान दिल्ली खाइ छी। नहीं है चिकन भौजी। लॉलीपॉप मिलतो। अरे बाप रे बाप! की बात यो बौआ? नया नया कुटुम के है ये भौजी? आइए, बिसर गेलियै, हमर बहिन है झुमरी तलैया। ओए होए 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 होए, भैया के साली, हमर घर वाली। दीदी, जा जा दीदी, जा। दीदी, क्या होते गए? जीजा के भाई ने की जीजे लगतो मजाक हुआ। हम कोई मजाक करिया? हाँ, जो ना तो तोरा मन लग मजाक करे, फिर कुछ कह तो हमरा नहीं कहिए। टिप टॉप लग रहल ये अहाँ के बहिन भौजी। अहूँ टिप टॉप लगे छी यौ। हाय हाय हाय। आपन नाम एनी सुनू ना। कहू ना। बैठू ना। बैसू ना त। आ दीदी तो ऑर्डर दे देलकै, मजाक करके त करै छी। सुनू ना। हाय हाय। अहाँ के नाम की हवा? हमर नाम? हाँ? हमर नाम भेल चुनालाल। ओ चुनालाल, बड़ी हाँ। सुंदर नाम ये यौ। चटपटिया। ओ चटपटिया मतलब भूजा वाला चटपटिया? ओहो, अरे चुनालाल चटपटिया। ए बुझलियै? चुनालाल चटपटिया। हाँ, लेकिन ओ। लोग सब प्यार से कहे चुनालाल। ओ। अहाँ के नाम की भेल ये? हमर? हाँ। झुमरी तलैया। झुमरी तलैया, बजा दे मेरे दिल के। क्या हुआ भाभी? हाँ। ना झुमरी तलैया त ई नहीं मन भ जाय अहाँ के कि बन जाओ हम अहाँ के सैया भाग की हम हमारा। दीदी, की बजैत रहे छै? मजाक करी, मजाक करे वाला जीजा जी है ना। कहलहुँ हम केहन लागै छी? आहा, हाँ। सलमान खान हीरो न है तेहन लागै छी। अरे बाप रे बाप, हाय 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 हाय। सुनू ना। आय। अहाँके लवर उवर हवा कि नहीं? लभर? अरे लभर तऽ नहीं है, लेकिन कवर अपन बना ले। गए, तोरा कवर लगबे के विचार हौ गे बहिन? त या न छौरा बौरा से कथी बात करे छै, या न के जर जुबान मोबाइल के कवर एकरा पास हेबे नहीं करे। है ना, है। कहाँ हवा? अरे दुकान में है। सुनू ना। हाँ। तो केना रहै छी आ? बाप रे, किया अहें दुआरे बेचैन रहै छी भेल? अयो, हम अहाँ देखने छी, हमरा नहीं, हम अहाँके देखने छी त केना हमरा बिना अरे बेचैन यार रहै देख छी? लेलियै ना। ए देख लेलियै? आइयो। हाँ। आ क्या बाबरी, बड़ी स्मार्ट लगी। अरे बाप रे बाप! चश्मा बाल तोहर करे झका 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 झका। बड़ी ने तोहरा तारा न बा, तारा न बा, लोखी के दिल बा बेजाना बा बेजाना। हाय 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 हाय, खराब हो जा भइल भाई। कर दे तोहर बाल झप झप कर कैसे के कैसे काट देबो, काट देबो पट हमरा। भौजी, एना यहाँ किया खिसियाए लगै छी? एगो बात अहाँ के नहीं बौआ, कहू। हमर बहिन से अहाँ कहीं दूरे रहू त जर जुआन बहिन अहाँ ला फिर छोड़ दिया, कहीं दूरे रहू जा। अहाँ के भैया नहीं अहाँ के जा भौजी तोहर बहिन लपकौआ, भौजी तोहर बहिन लपकौआ, देहिया पर मारे है संत गमकौआ। हाँ। देहिया पर मारने छै संत गमकौआ भौजी तोहर, हाय हाय हाय। भौजी तोहर बहिन लपकौआ, भौजी तोहर बहिन लपकौआ। अरे अरे अरे, जर जुआन ये ना नहीं छुइयो ना। आयो के हल्ला से जहाँ भौजी के सामने पकड़। बुझियो। दीदी। बुझियो ये छुआ भौजी। दही ना, निक लगी है। के जोर जुआन छै ना तोर सिया छू तो केकरो से क्या छुआबै छै? सियाता गा पैसा छुते पहिने जिया जी से छुआ दही ना। अरे जीजाजी के भाई। ये बड़की भौजी लगबू जो गाय, आबू नहीं रहबै हाँ? हमहूँ कुमार। तो नहीं रहू? नहीं जानी हमरा ई की भ गेलै। की भऽ गेल? अहाँ बहिन से हमरा लब भ गेलै। ना, ना, ना। अहाँ बहिन से हमरा लब भ गेलै। अरे नहीं लव करू, नहीं तो राइते में सब कर देबै। बक। अरे की भ गेलै त? ना। जा बाते बात पर बिसरि गेलियै। की? जैब काम से एलियै, उ काम त भेबे नहि केलै। अरे कोन काम? बुझह कहलहुँ भौजी की? अहाँ अपना बहिन के कनी हमरा अंगना जाय दियौ ना। अहाँ अंगना? हाँ। से किया? अरे सत्यनारायण भगवान के पूजा है ना। अच्छा। हाँ। गे माय के सत्यनारायण भगवान के पूजा? हाँ। नहीं, नहीं, तो हमर बहिन घर हम जाय दे ना। गीत गई गाबै दीदी, दिया। सुना या नहीं? भौजी। अरे हम जेबै, गई हमरा दीदी, गीत गाबै सुना। दिया। अरे यहाँ भगवान के पूजा कोई नहीं छे देखने, जाय दे ना दिया। अरे तो बहिन अंगना में तू रह ना, हम देख के आबै छियौ। नहीं, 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 हम जाय दे ना, भौजी, तू रह ना अहाँ के अंगना। देखियौ। तले खाना पीना पता बना के नहीं तालिया। किया। हाँ, बहिन आयल या ओकरा नीक निकुत बना के नहीं देबै तऽ की चिकन कहत? बनाबै छलियै, मसाला चिकन, पीस लेलियै। बुझहक तऽ चिकन अहाँ जे छोड़ि के चलि जेबै तऽ चिकन तऽ खा जेतै बिलाइ कुत्ता। से तऽ बात सही आँय, है, ताहि दुआरे। लेकिन हमर जोर जुआन बहिना केना चले जाय देबै? अरे हम गेलहुँ आ फेर तुरते हम वापस कऽ के दऽ देब। पक्का? पक्का। विश्वास करू? एकदम चैलेंज। हाँ, अगर नहीं लेली तऽ कहि दै छी हम टांग पकड़ के घिसियाब, हम ई तोरा पट्टी वाली। आहा। चलू ये चलू चल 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 चलू चलू। ये बहिन। हाँ दीदी। कनी हट हट के जाइ है। होतै नहीं सटबै। हाँ। होतै। हाँ। दीदी, अरे सटा जाइ छी। सटा सटा रानी सटा। बुझो जोर जोर हमर बहिना आयो हो छोरबा जोर जुआन है दियोरबा हमर आ लऽ कऽ चलि गेलै। आय डरो भऽ रहल यऽ, बेकार हम जाय देलियै, पता नहि ओकरा साथे की करतै नहि करतै। हे भगवान, अंदेशा लगल रहतै आब जब तक खाना बनायब तब तक, आ जब तक नहि अबतै ओ तब तक हमरा ओकरे पर टांगल रहत। कह गए जादव जी संतो, अरे कह गए जादव जी संतो, बहु बिना केकरो नहीं बनतो। सही बहु बात बिना कहला मौसा, केकरो सही बात कहला। बहु बिना केकरो नहीं बन सकैया, ताहि दुआरे ना हम छोड़ी के भगा के तोरा नाम चलि एलियौ। छौड़ी के भगा के? हाँ, बैसे ना डाली। रे चुनाला। ई के है? ई, हाँ। ई हमर मौसा है, गोर गोर लागै लागै छी। गोर लागै छी मौसा। देख, देख, देख। गोर लागै छी मौसा। अरे ई बात हम नहीं समझ लियो, तू जे है से छौड़ी के भगा के आनली त ई छौड़ी है कत के? अरे खैर कतौ के रहै, अरे एकरा से हमरा बियाह करे के या। मौसा ने बियाह किया करे बजी के? है? ऐ रो। तोरा नहीं पता है। हाँ। तू तऽ जानबे करै छह, बहु नहि रहै तऽ कते बेकल रहै लोक सब। आँय, जेना कि देख तोहर बहु मरि गेला, यानी कि हमर मौसी, तऽ तू कते बेकल छह भेल भेल छह कि नहि? से तऽ बात सही है, कहै छह बौआ। कते दुख होइ ह। बहु बिना- अपने से हवे मटर छिमी छील रहल छह। हाँ। तनाहिते हम नहि चाहै छी कि हमहूँ एक दिन बतू जकाँ महकि जायब आ तकर बाद अपने से खाना पीना बनबे पड़े, ताहि दुआरे चाहलियै सबेर सकाल छोड़ी के भगा के आखरा से बियाह कऽ लियै। अयो, अहाँ तू खुशी तऽ जानिते छियै, छह। सब महकि रे जेबै। तऽ भगा के कोन जरूरी छै रे? रे बियाह कऽ दैतियो बढ़िया खोज के लड़की। हे, ए, लड़की खोज के आइ काल्हि के युग में, ए, ए, नीक आदमी के तऽ भेबे नहि करे है बियाह शादी। आँय, आ हमरा देखल तऽ कद काठी के केतबा टा छियै। आँय, हमरा कतऽ से होइतै? बुझले लेकिन छह। हमरा एगो बात नहीं समझ में आबे होई, कोन दुनिया से एकरा आनली? देखी तऽ ढोरी एहिना देखाइ छै। आ, डार्लिंग, आ ढोरी कोन झाँप कहाँ लिअ। कपड़ा पहिन ढोरी ले छै? झाँप लिअ, ढोरी झाँप लिअ। नहीं झपाइए। मौसा है ना, हमर मौसा है। ए, मौसा। हाँ। तोरा एहने लड़की पसंद भेलौ? आ, हाँ मौसा, कहलिया की मौसा? हाँ, कर। आब तू एतऽ से निकलि जा। निकलि जा? जा, कतऽ जा, चलि बाहर जाउ? जा। कतऽ चलि जाउ? घर में हमरा सबके रहै दे जा। रे बौआ, तोरा मालूम है कि हमरा एके गो रूम यऽ, आ ई रूम छोड़ के हम कतऽ जाउ रो एहि राति में? बुझह, अरे राति के हम सब सुतबै दुनू प्राणी, आ दिन के तू सुतिह अपन। दिन के? हाँ। आ राति के हम कतऽ जाउ रे? मेने मेने समय में तू कहै छह चलि जाइ लए। आ राति बिराति के तऽ तू पंचायत भवन पर जाके सुति सकै छह। आँय, ओतऽ आराम से लेकिन सुतिह। बौआ एगो बात सुन ले, हम फंसब उ सब नहीं ने। नहीं हो। वएह बात के देख, डर है। खाना पीना खाय में तोरा कोनो दिक्कत नहीं हेतौ। अरे बना के देता बनायल सोनायल पर कहे नहीं शिव जगन्नाथ सएह वाला तू आब बौआ एना नहीं भऽ सकैया आय। कि एके रूम में तीनू गोटा सुति रह, है। हम एगो कोना में चलि जाए। है, तोरा पुतोहु लगता तऽ तू पुतोहु लग सुतबा, बात करे जा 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 जा, जा। तू जे है मौसा के जे है से दुखे दै लए आबि गेलही। जा, छिमी के पोट हम छोड़ा दै छियै, जा। तऽ अखनिये जाओ। अच्छा कोई बात नहीं, अब आयल छै ने, लेकिन बौआ एक बात जान ले, हमरा फंसाबिया नहीं, दर दुनिया में असगरे बचल छी, बौआ छोड़ के चलि गेल। आवाज नहीं बेसी, आवाज नहीं बेसी, कतौ बाहर में नहीं बाजिया। अच्छा कोई बात, सुन, कही तू जे है से अपन घर वाली के बढ़िया से जे है से मटर के छील के आ फ्राई कऽ के मटर पनीर के बनेतौ। एकदम। आनि दिहे बौआ, पनीर आनि दिहे बाजार से। अरे एना कऽ के हम छील देबा मटर के छीमी। ठीक ठीक बौआ। बुझिहक नामे लेबा। आ एतै हम खाइ बेर में एबो। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आब तऽ एतऽ कोनो डर नहीं नहीं होगा। नहीं, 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 डर कथी के? हाँ, आब डर दीदी नहीं तऽ करना नहीं है। अब देखिए अपना दोनों को रात कुछ दिन के बाद दोनों प्राणी हो जाएंगे, क्या आराम से रहेंगे, छरहरा खेलेंगे। जब तक उधर मामला गंभीर नहीं हो जाएगा, मतलब शांत नहीं हो जाएगा, तब तक नहीं जाना है गाँव। सुनू ना। हाँ। हमरा से प्यार करै छियै? अरे एक नंबर प्यार करते हैं। आहा। वाली माय छथिन, चौरी वाली माय कि माय के माय बुढ़िया सुतल छै। पट्टी वाली की भेल? हाँ माय, हम छियै। हिनका घर से पूजा छै ने सत्यनारायण भगवान के पूजा? हाँ, कते सबेर से काल सुति रहलखिन। नहीं कनिया, हमरा घर में कहाँ पूजा पाठ है? अगर पूजा पाठ रहते रह तो हम अहाँ के जाके कहती रह ना। के दाई, हिनका घर में पूजा नहीं छन? की भेल है, की बात है? के दैया, अरे हिनकर बेटा हमरा आंगन में गेल छलै, हम गेल छलै, हिनकर बेटा हमरा आंगन में, हमर जोर जुआन बहिन दिल्ली से आयल है, दिल्ली में पढ़ै छलै, ओतऽ से एलै हन नया नया, हमरा घर आयल छलै हमरा से भेंट घाट कर, आ से हिनकर भेटा गेलै या हमर बहिन जरा हंसल के बजल के पता नहीं किस के बात कर हमरा। कम से कम अहाँ के तो समझ होबा के चाही। कौन जर सी समझ? जवान बच्चा के साथ अहाँ अपन बहिन के किया भेज देलिए? हमरा कहलकै कि हमर घरे सत्यनारायण भगवान के पूजा है, से भोज जाय दियौ, कनी काल देख सुन लेतै आ तकर बाद हम पहुंचा अहाँके देब। अपना ज्ञान नहीं है। अगर पूजा पाठ हम करबो करबै तो हम सियान होके ना नौता पिहानी देब कि उ धिया पुता के भेजबै नौता पिहानी देबे ला। हैं? हमरा कोन जरूरी छलै कि बेटा के हम नौता पिहानी देतियै रे? अब तो हमरा डर होइया, आय डर होइया, ओहि दुआरे जे एहने एहने चल पड़े मार खेता ई कहता। आय जर जुआन हमर बहिन, जर जुआन हिनकर बेटा, हम ना जाने हमरा बहिन के लक कतऽ चलि गेल होते। हमरा तऽ बुझ पर हमरा बहिन के लक हिनकर बेटा भागि गेलन। आय, भागि गेलै? कुछ करत ना, कुछ करत ना, हमरा लगे भागि गेलै। ये कनिया, हमर बेटा ए एक काम करत ना, सत्तर करकुट में त फोन खिरा ना, बात खिरा ना, पुछतो ना। ये कनिया, अहाँ स्थिर रहू। ई छौड़ा और कतौ नहीं गेल है, ई हमरा बुझ पड़ै है मौसा हियाँ गेल है। अरे मौसा यहाँ? हाँ। कत दूर छै हिनकर मौसा के? मतलब अरे बुआ के हमर मौसा के कनिए दूर छै मौसा के ओकर घर। हे my, हाथ जोड़े छी, चलो चलो का हमरा ओतऽ हमर बहिन के लग भागि गेल हिनकर बेटा। हमर ठीक कते छै। बदनामी होत कि जोड़ जुआन बहिन के लग दोसर कोई भागि चलू गेल। चलू चलू कनिया। माय बाबू हमरा बर्बाद कर। चलो नहीं, सुनो, अहाँ शांत रहू ना कनिया, अहाँ के बहिन के किछु नहीं हैत। हिनकर बेटा के तो हम मुँह हाल करबे ना कि सोच सके। चलो ई बहिनी हमरा बाहर में सुता देला आ सार अपने छौरी के साथे कमर तर में घी पी रहल है। बाप रे, की करू, हमरा तो अपने नींद नहीं होइया, कछमछ कर रहल छी। पाहुन, कहली बाहर में कथी ला सुतल छथिन, घर में कथी ला नहीं सुतलखिन हँ? की करिए, समय एहन भऽ गेलै जे बाहर में सुतऽ पड़लै, लेकिन अहाँ सब ओते राति यौ में। पाहुन, की कहै छी, हमर बेटा आयल यऽ। अहाँके बेटा? हाँ, चूना लाल। बाप रे, केना के कहिए, फंसि तैस नहीं जाओ। अहाँके बेटा? हाँ। हाँ, अहाँके बेटा आयल। आयल है? हाँ। ओकरा साथ में कोई छोरियो है? छथिन? कत्तो है हमर बेटा? ओकरा साथ में कोई छोरियो है? छौरी? हाँ। हाँ हाँ हाँ। हाँ हाँ, यानी कि हमर बहिन कहाँ है, कहाँ है, कहाँ है? अहाँके बहिन यऽ। हमर बहिन के लक भागि गेलै। कहाँ है, कहाँ है उ दुनू? बुझै छलियै उलझन में फंसेतै सब। अरे उ दुनू कहाँ है? यौ जल्दी कहू पाहुन, कत्तो छै बताउ ना। ए, कतऽ रहतै, देखै छियै हमरा बाहर में सुता के अपने घर में घी पियै। घर में, घर में चलो, चल घर में कहाँ है? ये दाई, ये दाई। गई मेरा गई। लड़की वाला। गे छोड़ के। अच्छा, सुत दे। हम छियै। हम छियै तोहर दीदी, उठ ना। दीदी, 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 तोरा टोनी की बात, चल तू, चल जा बाहर निकल। जा, तू सब की करे ला चलि एली? तू सब की करला चलली? अरे तू एकर बहिन के कथी ला लेके चलली? उ बेचारी हमरा कहे ला गेला खा। की करू अहाँ के हम? इएह होय है सत्यनारायण भगवान के पूजा, इएह होय है। आय हमरा की कहलियै अहाँ, की कहलियै? भाउजी। आय छोड़ दियो, हम मारबै पिटबै। भौजी, अहाँ खूब जोगार, इएह जोगार लगा रहल छी अहाँ। आय केहन छियै? चलल कुकुर कल कोना सोचलियै हमरा बारे में? कुकुर बिलाय वाला चाल केना चलन। सोचलियै हमर बहिन के लऽ कऽ भागि गेलियै? अखन उमर हो तोरा बियाह करे के? आय हाँ। कमाई ने खटाई छी तू, बौगी के कतऽ से रखबी रे? हाँ, आगे चल गया। तू केहन छै? अइले दीदी गाँव घूमा फिर आ छोरे से भागि गेलै। केहन छै तू? अच्छा मन छल तऽ कहि दे हमरा, बियाह दान करी दो कतौ लड़का देख कऽ। एहने बंठा पर तोहर मन गेला, एहने बंठा पर? हे कनिया, हमरा बेटा के बंठा नहि कहू, कहि दै छी। तऽ कथी पछता कहियै? बियाह नहि भेल तऽ अरे बंठा है तऽ की भऽ गेलै? एकलौता बेटा छै हमर, अहाँ के बहिन केहन? ई चुप रहो दीदी, सुन, केहन छै कथी? अब बियाह नहि भेलै तै सबके, मगर सुहागरात भऽ गेल। दैया के की बात कहै छै कि शरम के मारे मर जो चुल्लू पर पानी। गलती भऽ गेलै तऽ की करियै? चुल्लू पर पानी में डूब के मर जो। देखी जब ते दुनू साटल साथ मतलब सटन सट भेलै अरे तब भऽ गेली ना सब कुछ। हाँ भौजी, अब जब सोहाग रात भइए गेलै तऽ बियाह होतै। तऽ बियाह कराय देबै। अरे तू ई की तू बाजि रहल छै? जब आपे कुछ भइए गेलै तऽ दुनू टा के बियाहे कऽ दियौ, आब की करबै? मान लिए ब्याह करा देती है, लेकिन कम से कम एक दूसरे के परिवार से बातचीत तो होए है ना। अगर इसमें मन से हमर बहन से ब्याह करके तो हमरा कहती भौजी एहन बात, एहन एहन बात है। कनिया। अपन बाबू में से हम बात करती। कहलहुँ कि अब जे भेलै से भेलै, अब की करबै? लड़का लड़की राजी है तऽ बियाह शादी कइए दियौ। लड़का लड़की राजी तो क्या करे काजी? देखी गे। सही, सही बात, सही बात, सही बात। हे भगवान, एहि बीच में हम की करू? जे मन करे के उसे कर तू। हाँ, जे तो करे के उसे कर। चलू घर में। चलू घर में, चलू, जो जो कहि देबै माय बाप के हम कि मरि गेलै हमर बहिन, मरि गेल तोहर बेटी, कहि देबै हम। हाय कह तऽ केहन कांड केलकै, केहन कांड केलकै ये बुझ सब्सक्राइबर बाबू, केहन हमर बहिन निर्लज्जी भऽ गेलै आय, आ केहन उ छोरा भेलै से हमरा बहाना से हमरा घर से हमर बहिन के लाबि लेलकै। कहियो तऽ आ लऽ कऽ फरार भऽ गेलै। एहन चालि पर आइ काल्हि के जुग जमाना में के केकरा भरोसा करतै यौ? के केकरा पर केकरो साथे केकरो जाय देतै आँय? ओहोमे जोर जवान के आँय केहन दगाबाजी केलकै हँ कहियो तऽ कनि अपने सब। लेकिन ई एहन दगाबाजी केलकै से केलकै, अपने सब नहि करब, नहि तऽ केकरो अहाँ पर से भरोसा उठत ना तऽ जिंदगी में दोबारा कहियो विश्वास नहि करत।